आउ सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। उच्चैठ भगवती के दर्शन कराबै छी सब गोटा के। आउ आउ सब गोटा देखियो उच्चैठ भगवती, माँ उच्चैठ भगवती के प्रवेश द्वार। सब गोटा गोर लागू माँ भगवती के। आजुक दिन के दर्शन कैल जाए माँ भगवती के। जय माँ उच्चैठ भगवती, जय उच्चैठ भगवती माता के, जय उच्चैठ भगवती, जय। देखियो सब गोटा दर्शन कर लिया। की पंडित जी कहिया छै कलश स्थापन? 22 तारीख के छै। अच्छा, आई बाजी भगवती के अधियो सब आबै छथिन। सब गोटा दर्शन कर लिया माँ उच्चैठ भगवती के। गोर लागू सब गोटा। जय।